फागुन चढ़ि गेल अछि, फगुआ लगचियायल अछि आ जेनाकि अपने लोकनिके सेहो बुझल अछि जे अहाँ सब लेल फगुआ धरि हमरा लोकनि देशक होलीक विभिन्न रंग सबमे से एकटा रंग नित्तहुँ लऽ कऽ आबि रहल छी आ ताहि कड़ीके आगू बढ़बैत आइयो उपस्थित छी एकटा अजगुत फगुआक रंगक संग। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, हम छी अक्षय, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर पर होली विशेष कार्यक्रम देशक होली। एक बेर फागुन आय मिलो पिया, जीवन है जगथोरी, लक्ष्मीपति पछतात राधिका, जो विधि अंक लिखेरी। जी संत लक्ष्मीनाथ गोसाईक यह चौपाइयक संग मिथिला प्रक्षेत्रक सहरसा जिला मुख्यालय सँ मात्र 8 किलोमीटर दूर बनगांव में होली मनायल जाइत अछि। घमौर होली। जी कहरा प्रखंडक बनगांव में मनाओल जाय वाला होली के घमौर होली कहल जाइत छै आ से तकर आनंदे अलग छै। से एहि लेल जे ई होली लोक एक दोसराक कान्ह पर चढ़ि कऽ बड़ा धूमधाम से खेलै छै। कहल जाइत छैक जे सहरसाक घमौर होली वृंदावनक होली सन शानदार आ आकर्षक होइत छै। से स्थानीय लोक सभक मानी तऽ एकर शुरुआत संत लक्ष्मीनाथ गोसाई द्वारा कयल गेल छल। से विशेष फगुआ में भरि गामक लोक पहिने गाम स्थित ललित बंगला लग जमा होइत छथि आ तकरा बाद अर्धनग्न भऽ फगुआ खेलब शुरू करै छथि आ भरि गाम घुमि घुमि कऽ फगुआ खेललाक बाद लोकक हेज भगवती स्थान पहुँचैत अछि। से फगुआ खेल रहल लोकक हेज के जैरह कहल जाइत छै आ ई जैरह पर गाम भ्रमण के क्रम में ठाम ठाम घरक छत, खिड़की, दलान आदि ठाम सँ दाय माय सब एहि टोली पर रंग आ कि अबीर फेंकै छथि आ कहल जाइत छै जे भगवती स्थान पहुँचलाक बाद घमौरक हेज मानव महल बना शक्ति प्रदर्शन करैत अछि आ तकरा बादे ई होली पूर्ण होइत छै। जनश्रुति छैक जे घमौर होलीक परिपाटी भगवान श्री कृष्णक कालसँ चलैत आबि रहल अछि। से एहिठाम 18म सदीमे प्रसिद्ध संत लक्ष्मीनाथ गोसाई बाबाजी एकरा शुरुआत केने छलाह। तकरा बादसँ आइ धरि सहरसाक बनगाँवमे ई घमौर होली मनाओल जाइत अछि। आ आजुक संदर्भमे जँ जोड़ि कऽ देखी तऽ एकरा एना कहल जा सकैए जे बनगाँवमे अदौसँ नशा मुक्त होली मनेबाक परंपरा आइयो जीवित अछि। से कहबाक कारण ई जे बनगाँवमे होलीक दिन लोक नशाक पान नहि करै छथि, अर्थात नशा नहि करै छथि। से स्थानीय लोक सभक मानी तऽ ई घमौर होली सांप्रदायिक एकताक प्रतीक अछि। संवेत में कही तऽ सहरसाक बनगांव एखनो लक्ष्मीनाथ गोसाईक शुरू कयल होली के जिया कऽ रखने अछि। काल्हि फेरो देशक होली के दोसर रंगक संग उपस्थित हैब। अपने लोकनि ता चैनल के सब्सक्राइब कऽ ली। कैमराक पाछा छथि विशाल, हमरा मने अक्षय के दिया विदा। नमस्कार।